जय मिथिला। दरभंगा एम्स स्थल पर छी और पिरामिड पर छी। मिस्र में जेना पिरामिड छै तहिना दरभंगा में सेहो 7 गो पिरामिड बनल छै दरभंगा एम्स लए। ये अहाँके 20 दिन पहले ई अहाँके मिट्टी भराई के काज भेलै और 7 गो पिरामिड बना कऽ अहाँके दरभंगा के नेता सब छोड़ि देलखिन ताकि हम अहाँ सब आबि कऽ दर्शन कऽ सकिए। हम बार बार कहैत रही कि बारिश हेतै तऽ पानि जमा भऽ जेतै। देखियौ बेंग मुतलकै आओर पानि जमा भऽ गेलै, उम्हरो पानि जमा भऽ गेलै। तऽ आब मानि लियौ कि 15 से 20 दिनमे अहाँके 20 दिन कोनो काज नहि होबऽ जा रहल अइ। अगर आइ मिट्टी भरा गेल रहितै तऽ ई हालात नहि होइतै। 15-20 दिन तऽ आब कोनो काज हेतै नहि। फरवरी ओना बीत जेतै, मार्च बचलै, मार्च अप्रील मईमे भराइ अगर शुरू नीकसँ नहि भेलै तऽ बुझि लियौ कि इहो साल मिट्टी भराइके काज नहि भेलै। जे लक्षण लागि रहल छै, फर्स्ट इम्प्रेशनसँ पता चलि जाइ छै कि अहाँके आदमी की छै। फर्स्ट इम्प्रेशन देख कऽ हमरा इएह लागि रहल अइ कि सरकारके इच्छे नहि छै कि दरभंगा एम्सके शिलान्यास 2022मे होइ। आओर ई साल अहाँके देख रहल छियै, आबो हवा देख रहल छियै, वस्तु स्थिति अहाँ देख रहल हेबै, तऽ ई देख कऽ इएह लगै छै कि 2022मे दरभंगा एम्सके शिलान्यास नहि हेतै। आओर जखन 2022मे नहि हेतै तऽ 23ओमे नहि हेतै। अहाँ मानि कऽ चलियौ कि 24मे जनवरी फरवरीमे एम्सके शिलान्यास हेतै या 23के नवम्बर दिसम्बरमे एम्सके शिलान्यास हेतै आओर मोदीजी अहाँके फेरसँ एम्सके नामपर हमरा सबसँ एक बेर वोट मङ्गथिन। हम एहि लए आवाज बार बार उठाबै छियै एतऽ आबि कऽ कि हमरा अहाँके मूर्ख समझि लेल गेलै, हमरा अहाँके जे छै से उल्लू समझि लेल गेलै, बेवकूफ बनायल जा रहल अइ। तऽ एकर प्रतिकार हेबाक चाही। 7 गो अहाँके टेलर मिट्टी भरा कऽ 7 गो पिरामिड बना देल गेल छै आओर एतेक बड़का हमरा अहाँके बेवकूफ बना रहल छै। काल्हि अहाँ तऽ ई पर प्रतिकार हेबाक चाही। हम अहाँ सब केना बैसल छियै, केना सांसदके विरोध नहि कऽ रहल छियै, कोना विधायकके विरोध नहि कऽ रहल छियै, हमरा समझसँ बाहरके चीज अइ कि हरेक व्यक्तिके विरोध करबाक चाही। जे पेपर ई खबर छपलखिन सांसदके माध्यमसँ कि परसों शिलान्यास होगा, तरसों शिलान्यास होगा, मिट्टी भराई का काम शुरू हो गया, वो पेपर में किया नहीं छप रहल छै खबर कि भाई मिट्टी भराई का काम रुक गया है, फिर से ठगा जा रहा है। मीडिया के ऊपर कोन दबाव छै भाई? मीडिया मालूम मालूम है हमरा, मीडिया बिकल छै, लेकिन भाई एतबो तऽ जमीर नहि बेच लियौ अपना आपके। कम से कम अहाँके बिकायलो छी तऽ कनि कम से कम एक दूगो नीक काज तऽ करैत रहियौ, जनताके जानकारी दैत रहियौ। तऽ हम तऽ एतबा करब, मिथिलावासीसँ अनुरोध करब कि अहाँ सब साथ दियौ। एम्स पर आवाज उठेलाके कारण जे छै लगातार जे छै से सोशल मीडिया फेसबुक पर सेहो हमर स्ट्राइक करबा देल गेल आओर रीचके सीधा कम करबा देल गेल। तऽ अहाँ सबसँ अनुरोध करब कि अभियानसँ जुड़ियौ आओर दरभंगा एम्सके शिलान्यास करबियौ। आओर दरभंगा एम्सके शिलान्यास हमसब एहि लए कराबऽ लए कहि रहल छी किएकि दरभंगा एम्सके शिलान्यास भेलासँ हजारो परिवारके राहत मिलतै, अपन जमीन नहि बेचऽ पड़तै, माय बहिनके गहना नहि बेचऽ पड़तै आओर जे प्राइवेट अस्पतालके एखन गोरख जाल फैलल छै दरभंगामे ओ खतम हेतै आओर गरीबके राहत मिलतै। तैँ हम बार बार अहाँसँ अपील करब कि दरभंगा एम्स पर साथ अबियौ आओर दरभंगा एम्समे साथ आबिकऽ हमरा सबके मुहिममे साथ दियौ। जय मिथिला, जय।